गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। एकटा कथा आओर दै छी। ई कथा जे मधुश्रावणीके लास्टक नहि अइ, ई कथा जे होइए से सबके नहि अबै छनि ई कथा, से एकटा कथा अपने सबके दै छी। महादेव संग गौरी बैसल रहथिन, कहलखिन हे महादेव, सबके देहमे कतेक गहना गुड़िया सब सबटा छै। लक्ष्मी सरस्वतीके संग गेलखिन बैसला, तऽ लक्ष्मी कहलखिन कि हे बहिन, से सबके एते गहना छै, अहाँ किया नहि महादेवके कहै छी गहना कीन देबऽला? कहलखिन कि हम जाइ छियनि आइ कहबनि से हमरा गहना कीन दिअ। से लक्ष्मी सरस्वती सबके ओते गहना छै, हमरा किछु नहि अइ, जहाँ जाइ छी तहाँ एकटा फूलके माला, रुद्राक्षक माला पहिरने रहै छी, हमरा नहि नीक लगैए। हे महादेव, हमरो मोन करैए गहना पहिरऽ ला, से सबके बड्ड देखै छी गहना। महादेव रहथिन पूजा करऽ ला बैसल। महादेव कहलखिन कि अहाँके गहना लऽ कऽ की करब, कोन काज गहना, चोर चण्डाल आबिकऽ छीन लेत, छोड़ि लेत, अहाँ की करब गहना लऽ कऽ? कहलखिन नहि महादेव, हम गहना तऽ जरूर लेब, हमरा नहि नीक लगैए गहना बिनु, केहनो ने केहनो लगैए। लक्ष्मी सरस्वती सब गहना पहिरै छथिन, हमरा एको ठोप गहना नहि अइ, बड्ड उपहास लोक हमरा करैए, एको रत्ती गहना नहि, एकोटा गहना नहि, हमरा गहना जरूर कीन दिअ। कहलखिन ठीक छै, अहाँके जे मर्जी होइए सएह करू। एक मुट्ठी एक चुटकी भस्म उठा कऽ देलखिन, कहलखिन जाउ कुबेरके भण्डार आ कहबनि हुनका गहना देथिन एहिके बराबर। कहलखिन ठीक छै। गेलखिन कुबेरके भण्डार, कहलखिन यौ कुबेर, यौ कुबेर। कहलखिन की बात माता बताउ? कहलखिन हम अथी जे छथिन महादेव देलखिन हँ एक चुटकी भस्म, कहलखिन एहिके बराबर गहना देबऽला। कहलखिन एक चुटकी भस्ममे कोन गहना हैत माता, ई तऽ एकोटा नहि अहाँके, नहि टीका हैत, नहि नथिया हैत, नहि गलामे के हैत, नहि कानमे के हैत, नहि गरबन्ध हैत, नहि तगड़ी हैत, नहि पायल हैत, नहि बिछिया हैत, की हैत अहाँके एक चुटकीमे, कनि बेसी माँगि लितहुँ। कहलखिन महादेव ओतबे देलखिन हँ, जाउ ने जतबे हेतै ततबे हमरा दऽ दिअ, हमरो बड्ड मोन करैए गहना पहिरऽ, लक्ष्मी सरस्वती सब गहना पहिरै छथिन, हमरो बड्ड मोन करैए गहना पहिरऽ, हमरा जतबे हैत ततबे दऽ दिअ। कहलखिन ठीक छै। एक पलड़ापर धऽ देलखिन ओ भस्म आ एक पलड़ापर गहना धरऽ लगलखिन, एक एक कऽ कऽ गहना धरऽ लगलखिन। गहना जे छथिन से धैले गेलखिन आ ओ भस्मक जे पलड़ा छै से ऊपर भइए नहि रहल छै। पूरा कुबेरके भण्डार खाली भऽ गेल, पूरा लक्ष्मीके भण्डार खाली भऽ गेल आ ओ भस्म जे छै से ऊपर उठबे नहि करै छै, तराजू नीचे छै आ गहना ऊपरेके ऊपरे छै, बराबर देबे नहि करै छै। आब कुबेरके पसीना पसीना होबऽ लगलखिन। कुबेर कहलखिन बाप रे बाप, एहि भस्मके कतेक महिमा छै, बाप रे, भस्मके हम कनिक भस्म कहलहुँ हँ, की हम कोन पाप कऽ लेलहुँ जे भस्मके महिमाके नाम नहि जनलहुँ आ भस्मके हम कनिक कहलहुँ हँ। लक्ष्मीके पूरा भण्डार खाली भऽ गेल, कुबेरक भण्डार खाली भऽ गेल आ ओ भस्मके पलड़ा ऊपर नहि अयलनि। आब तऽ देख कऽ माता कहै छथिन बाप रे बाप, एहि भस्मके एतेक महत्व महादेव हमरा कहै छलथि हँ, लेकिन महादेवक बात हम नहि मानै छली, महादेवक बात हम बड्ड टारै छी, ई काज नहि होबऽके चाही। बाप रे, पूरा कुबेरक भण्डार खाली भऽ गेल, पूरा लक्ष्मीके गहना खाली भऽ गेल, पूरा सरस्वतीके गहना भऽ गेल आ पलड़ा ओहिनाके ओहिना अइ, पलड़ा ऊपर नहि भेल। आब हम कोन उपाय करू तकर कोनो ठेकान नहि, की करू नहि करू तकर कोनो ठेकान नहि। विष्णु भगवान लग खबर गेला, विष्णु भगवान एलखिन, कहै छथिन कि जे नहि गहना नहि हुनकर ऊपर भेलनि, एकटा तुलसीके पात सटा देलखिन, बराबर भऽ गेलनि गहना। गहना तहनाके छोड़िकऽ आ माता भस्मक मोटी लऽ कऽ आयलथि, महादेवके चरणमे फँसि पड़ि गेलनि। कहलखिन हे महादेव, हम नहि पहिरब गहना, अहाँके भस्म एतेक अइ जे कुबेरके पूरा भण्डार खाली भऽ गेल, हम दोसर गहना लऽ कऽ की करब, हम इहे भस्म पहिरब, इहे भस्म लगायब, दोसरके गहना हम नहि लेब, हम हरि हम नहि पहिरब गहना, हम नहि पहिरब गहना, हे हरि हम नहि पहिरब गहना। कहि कऽ माता जे छथिन से शिवके चरणमे लौटि गेलखिन हँ, कुबेर लौटि गेलखिन हँ। कहलखिन महादेवके भस्मके परतर के कऽ सकैए, जे भस्म एक चुटकी हुनका दऽ देतनि तऽ ओ धान धन धाने धन भऽ जेतनि। ओ तऽ औढरदानी महादेव भोलेनाथ छथिन, धन धन भोलेनाथ छथिन, बम बम महादेव हर हर भोले छथिन, जकरा पर ढरै छथिन एकदमसँ ढरि जाइ छथिन। ई कथा अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै आ जरूर लाइक करबै। जय मिथिला, जय माताजी।